और संगे ही हम हमर सबक सहयोगी और हरदम काज करऽ वाली श्रीमती संगीता झा जी सेहो उपस्थित भेली है, ओहो अपने लोगन के हिनकर परिचय देथिन। आकांक्षा मिश्र जी अपने बैसिए 2 मिनट। हम आमंत्रित करऽ चाहै छियनि प्राची पराशर जी के। सब बच्चा के अपने लोग जतेक थपड़ी बजेबै ततेक मनोबल बढ़तै। अपने लोग हुनका सबके उत्साहित करबाक लेल पूरा हम ब्रांड मिस मिथिलांचल छी 2018 के और आइ हमरा बहुत खुशी भऽ रहल है अहाँ सबके बीच में ठाढ़ भऽ कऽ किछु अपन इंट्रोडक्शन दैके। अपना आप में बहुत बड़का बात है, मिथिला में एते लोग के अवसर नहीं भेटै छै, स्पेशली गर्ल्स के, कि ओ किछु कऽ सकै। लेकिन आइ के युग में जे कऽ रहल छथि, हमरा सबके एते बड़का प्लेटफॉर्म दऽ रहल छथि कि हमसब बहुत चीज कऽ सकी। सबसँ बड़का thanks हम देब रिंकू अंकल के, जे हमरा एतऽ तक पहुँचेलक है। दोसर हम अपन पेरेंट्स के देब, कियाकि हमरा सपोर्ट करे वाला हमर पेरेंट्स रहत, लेकिन कोई एहन नहीं रहे जे उनका सपोर्ट करे। उनका सब डिमोटिवेट केलकन कि नहीं अपन बेटी के एहिमे नहीं जाय दियौ, पढ़ाई लिखाई में बस घुसैयौ। तऽ ओहि हिसाबसँ हमर पेरेंट्स हमरा बहुत सपोर्ट केलक और हम बहुत थैंकफुल छी। और एहि मंच के हम बहुत thanks करऽ चाहि रहल छी कि हमरा एते बड़का अवसर देलक कि अहाँ सबके सामने आबि कऽ हम ठाढ़ छी। हमरा बहुत खुशी भऽ रहल है, शुक्रिया। एक्सीलेंट, बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार अहाँ सबके, हमर नाम प्राची पराशर भेल। हमर पिताजी के नाम भेलनि तरुण पराशर और हम दरभंगा जिला के छोट सन उजान गाम से बिलोंग करै छी। हमर सबके अपन सबके गाम के कल्चर में एहन छै कि बेटी के आगू नहीं पढ़ाबय चाहै छथिन, ओ आगू हुनका नहीं बढ़ऽ देबाक चाहै छथिन। समाज के लोग, समाज के प्रतिष्ठा, ओ सब, लेकिन ओहि सबके विरुद्ध जाकऽ हमर माँ पापा हमर माँ पापा बहुत बेसी हमर सहयोग केलथि और पढ़ा लिखा के पढ़बै लिखबैमे बहुत बेसी मतलब सहयोग केलथि। और हम हुनके सबके बदौलत, अपन माँ पापा के बदौलत आइ पीजी कऽ लेने छी, पोस्ट ग्रेजुएट केने छी और डिस्टेंस मिथिला यूनिवर्सिटी के डिस्टेंस एजुकेशन में सेहो अखन हम कार्यरत छी, काज कऽ रहल छी। और हमर मिथिलामे जे छै से बेटीके आगू बढ़बैके लेल रिंकू जी बहुत बेसी कोशिश कऽ रहल छथिन। आइ हुनके बदौलत आइ हमहूँ स्टेज पर छी और अहाँ सबके आगूमे ई छोट सन अपन जे छै से इंट्रोडक्शन देलहुँ हँ। धन्यवाद अहाँ सब। हम गोर लगै छी। हमर नाम अंजलि पाठक अछि। हमर पिताजी के नाम श्री पारसनाथ पाठक अछि। हम मधुबनी जिला के बेनीपट्टी गांव से आयल छी और बीकॉम थर्ड पार्ट में पढ़ि रहल छी। धन्यवाद। हम विनीता सिंह, मधुबनी जिला बेनीपट्टी गांव से छी। पिता राम उद्गार सिंह। हम ग्रेजुएशन कऽ चुकल छी, फिलहाल पीजी में पढ़ि रहल छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद विनीता जी। रंजन कामत, कुमारी रंजन कामत। अपने सब गोटे अतिथिगण के हमर प्रणाम अछि। हमर नाम रंजन कुमारी अछि, पिताजी के नाम श्री अनिल कामत। हम पार्ट 1 में पढ़ि रहल छी और पेंटिंग कोर्स पूरा कऽ रहल छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। कुमारी गौरी शाह। अहाँ सब थपड़ी नहीं बजाबै छी, एतेक बड़का धिया पुता सब एतेक बड़का बड़का काज कऽ रहल है, अहाँ सब शांत छियै। एतऽ आयल हम सब गोटा के गोर लागै छी। हमर नाम गौरी कुमारी, हम हमर पिताजी के नाम श्री रामेकवाल शाह अइ। हम बेनीपट्टी बेहटाहाट से आयल छी। हम बी ए फाइनल कऽ लेलियै और ओहिके बाद सिलाई सेहो कऽ लेल छी और पेंटिंग सीख रहल छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। कुमारी अंशु पाठक। एतऽ आयल सब जन के हम प्रणाम करै छी। हमर नाम अंशु कुमारी अछि। पिताजी के नाम श्री राजेंद्र पाठक अछि। घर बेनीपट्टी मधुबनी जिला में अछि। हम बी ए पार्ट थर्ड में पढ़ि रहल छी। पेंटिंग सीख लेने छी। धन्यवाद। धन्यवाद कुमारी अंशु पाठक। कुमारी जूली पाठक। सब गोटा के हम प्रणाम करै छी, गोर लागै छी। हमर नाम जूली कुमारी अछि, हमर पापा के नाम श्री रतन पाठक अछि, हमर घर बेनीपट्टी अछि। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। और हमरा बुझना जाइए कि ये धिया पुता के साहस देख कऽ अहाँ सब बिल्कुल शांत भऽ गेल छी। अहाँ सबके होशो हवास खत्म भऽ गेल सही तरीके से लागि रहल है। बहुत बहुत धन्यवाद। कुमारी मालती कामत। कुमारी मालती कामत झमटकर थपड़ी दियो, एको गोटा रुकियो नहीं। अतः आयल जते केओ अतिथिगण छी हुनका हम सादर प्रणाम कऽ रहल छी। हमर नाम मालती कुमारी अइ, पिता के नाम श्री लक्ष्मी कामत अइ। हम बेनीपट्टी बेहटासँ आयल छी और ग्रेजुएशन पास कऽ आयल छी। धन्यवाद। कुमारी साइनी सिंह। कुमारी साइनी सिंह रुकै क्या छियै? ई सब रुकिए नहि रहल छै तऽ अहाँ सब रुकै छियै। अतः सब अतिथिगणके हम प्रणाम कऽ रहल छी। हमर नाम साइन सिंह अछि, पिताजी के नाम श्री राम बाबू सिंह। हम मधुबनी जिलाके बेनीपट्टी गाँवसँ आयल छी। बी एस सी फर्स्ट पार्टमे मैथमेटिक्स ऑनर्स कऽ रहल छी। धन्यवाद। धन्यवाद साइनी सिंह, कुमारी साइनी सिंह। अगला कुमारी मनीषा झा। कुमारी मनीषा झा। गोटा के हम गोर लागै छी। हमर नाम मनीषा कुमारी अछि, हमर पिता के नाम अभिमन्यु झा अछि। हम दगजरी गाँवसँ आयल छी। बी ए सेकेंड पार्ट में हम पढ़ि रहल छी। धन्यवाद। कुमारी राखी झा। कुमारी राखी झा। अतः बैसल समस्त मिथिलावासी के हम प्रणाम करै छी। हमर राखी झा नाम है, हमर पिताजी के नाम है स्वर्गीय अनिल झा। हम बी ए पार्ट 1 में पढ़ै छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद राखी। आब पहिल सत्र के परिचय देखला के बाद हमर एकटा मित्र जे मंच से बाहर हमरा एकटा समाद कहै छलाह, तिनका लेल हमर समाद अछि। ओ लड़का छलाह आ हुनका मंच पर आबऽ पर लाज होइ छलै। आब ई गंभीर विषय पर हम बेसी अहाँ सबके नहीं कहब। ई सब व्यक्तिगत रूप से सब गोटे के सोचऽ के अइ कि हमर बेटी कतेक आगा अइ आ हम सब कतेक पाछा। बच्चा सबके सम्मान के लेल हम आदरणीय हमर सभक पाहुन डीएम साहब के आमंत्रित करै छियनि और शुरू करै छी कुमारी आकांक्षा मिश्र। कुमारी आकांक्षा मिश्र। कुमारी प्राची पराशर। कुमारी अंजलि पाठक। कुमारी विनीता सिंह। कुमारी रंजन कामत। कुमारी गौरी शाह। कुमारी अंशु पाठक। कुमारी जूली पाठक। कुमारी मालती कामत। कुमारी शाइनी सिंह। कुमारी मनीषा झा एवं कुमारी राखी झा।